विधानसभा चुनाव में जे लबका सा विधायक सब जे जीत जीत के गेल तऽ काल्हि खन सब कोई शपथ लेलक, वएह के वीडियो फेकन भाई के हम देख देलियै। फेकन भाई देख, विधानसभा के कार्यकाल शुरू होय से पहिले, काम स्टार्ट करऽ से पहिले सब जे है से शपथ ले, क्रिया खाए बुझ, आ तब काम स्टार्ट होय। मोबाइल में देख देलियै, देख ई वीडियो, ई देख के की समझ में आबि रहल है? तऽ फेकन भाई कहे, की समझ में आओत, ई कोनो पहिले बेर थोड़े होय है, सब बेर होइत हेतै एहन बात ने, जहिया जहिया चुनाव होइ तहिया तहिया होइ ने, आ सब राज्यमे सब जगह होइत हेतै ने। तऽ हम कहलियै हँ से तऽ होइ सब जगह सब बेर होइ। तऽ कहै वएह बात, सब बेर जे क्रिया शपथ खाइए के ई सब जे है से अगाड़ी काम काज शुरू करे है, आ ओहिके बादो घोटाला चोरी सब करबे करे है। अरे ओ नहि बड़का घोटाला करे आ नहि बड़का चोरी करे, कमीशन तऽ सब ले है, चाहे रोड बनाबे पुल बनाबे ओहि सबमे ओकरा सबके कमीशन रहै, तऽ कमीशन कथी भेलै? चोरिए भेलै ने। तऽ क्रिया शपथ खाइयो कऽ जब चोरी करबे करे है, तऽ एहि बात से तऽ इएह समझमे अबैया ने कि सब ई कहऽ चाहे है कि आइ काल्हि के समयमे एहि क्रिया शपथ से कोनो लेना देना नहि, देखाबऽ लए क्रियाके शपथ खा रहल छी, बाकी जे मनमे से तऽ करबे करबै। जी हाँ सरकार, बहुत बड़का विडम्बना है कि चाहे वो चाहे बड़का अफसर हुए, मंत्री हुए, कोनो पद पर हुए या विधायक कुछो हुए, सब शपथ लऽ कऽ तब जे है से अपन कार्यकाल स्टार्ट करिए। ओहिके बादो एहि प्रकार से चोरी बेईमानी हेबे करे है। वास्तव में जे ओहि शपथ के लाज रखते तऽ एते घोटाला घूस चोरी बेईमानी तऽ हेबे नहि करतै। अहाँ सरिया कऽ देखियौ तऽ एगो चोर दोसर चोर के प्राश्रय दे है। अगर मानि लिअ जतेक विधायक सब आइ शपथ लेलक, उनका हाथ में बागडोर है काम काज के, उ सब अगर ईमानदारी से बगैर कमीशन लेने बिना घोटाला केने अगर काम कऽ दे करऽ लगे, तऽ निश्चित रूपसँ जे निचला कर्मचारी अइ ओकरो सबके घूस ओ नहि लिअ देतै। आब होइ है कथी, उदाहरणके लिए देख लियौ, एकटा जेना रोड बनि रहल अइ, रोडमे जे विधायक जीके कमीशन अइ ओ पास भऽ कऽ गेलै, आब ठिकेदार काम कऽ रहल अइ, ठिकेदारो अपन जेना तेना काम कऽ रहल अइ। ओहिमे आब एकटा अधिकारीके जाँच करऽके आदेश देल गेलै, ओ अधिकारी एलै, ओहो जे जाँच करतै तऽ सरिया कथी शक्ति से जाँच करू? अगर ओ शक्ति से जाँच करऽ लगतै तऽ ठीक, आ ठिकेदार ऊपर शक्ति करतै, ठिकेदार तुरन्त कहतै हमरा कथी कहै छी, विधायक जी एते कमीशन लेने आ से अहाँ बोलू जनै नहि छियै। जाँचो करऽ वाला सोचि रहल है कि जे एकरा ऊपर जखन के उल्टा पुल्टा लिखबै तऽ फेर ऊपर से विधायक जी के प्रेशर औतै, किएक तऽ पाइ तऽ ओहो खेने है, पूरा जाँच भऽ जेतै। तऽ ओ जाँचो करऽ वाला अधिकारी मजबूर भऽ कऽ अपन हिस्सा लऽ लिअ आ कात भऽ जाय। तऽ एहि सबसे तऽ साफ होइ है कि क्रिया शपथ खेनाइ तब सब एकटा देखावा अइ, नौटंकी अइ, बाकी सब सिस्टम एनाही चलि रहल।